तऽ कनी काल तऽ सैलूनमे नीक लगिते छै, बादमे तऽ फेर वएह कुकुर बिलाइ सनके भऽ जाइ छै। दुकानदार ब्रेक देलकैए, कहलक जे पान खा लिअ। केस तेस काटि देलक। है बौआ छलियै या तऽ मोन भेल केस कटा ली, कियाकि माँ बड्ड बिगड़ै छलै, केस दाढ़ी बड्ड भरि गेल। देखियौ ई ब्रेकर, देखियौ पहिले केना देने छियै, 1 2 3 4 का देलक हमरा। तऽ चलू सैलून पर चलै छी। एकदम छोट सैलूनमे जाइ छी हम, बड़का पार्लरमे नहि गेलहुँ। देखबै छी केस केहन बनबै छी हम। केशो बनबै लए कपिलेश्वर अबै छी। वएह देखा जायत अहाँके बाबाके मन्दिर आ सामने सैलून छै। तऽ एतऽ हम बहुत बचपनसँ अबै छी, हमरा बुझाइए 10 सालसँ अबैत हैब। एतै हम केश बनबै छियै रोशन लग। देखबै छी गामके जे पार्लर होइ छै से इएह होइ छै। शहरमे जाकऽ दुनिया भरिके पाइ फेक देबै तैयो बढ़िआँसँ काज नहि करत, आ एतऽ कम पाइमे बढ़िआँ काज भऽ जाइ छै। समयो बहुत देर दै छै, 45 मिनट 50 मिनट लगायत। देखियौ हैया दाढ़ी ताढ़ी बढ़ि गेल रहै, बड़ आदमीके शिकायत छलै। देखै छियै अखन तऽ थकरने छी केस, ताहि दुआरे नहि तऽ माय भोरे भोरे मारै लए छूटल रहै। केस बनेतै ओहो देखा बनवा कऽ। आ हम अपने कंजूस आदमी, कम पाइमे बेसी काज सकै छियै। सबटा चीज अहाँके तऽ ओरिजिनले भेटत। इएह अहाँके डिटॉल लगा देत, एक्स लगा देत, फोम लगा देत। ई फोम छै ने भाय, हँ, ई सब लगा देत बढ़िआँसँ। बाहरमे तऽ काटि लेत अहाँके जते पाइ लूटैके छै, खाली चमक धमक देखा कऽ। लेकिन केस एहि सबमे बेसी बढ़िआँ बनै छै, हमर जे मानना है। ओ पार्लर तार्लरके हम मोजर नहि करै छी। चलू आइ देखबै छी जे केहन केस बनबैए। लाजवाब हम बचपनेसँ बनबै छी, एकरा लग देखबै छी, शानदार बनबै छी। सैलूनोमे भाईजी भेंट भऽ गेलथि एकटा। भाईजी, वीडियो केहन लगै छै? बहुत नीक लगै। अपने जयनगरसँ छियै ने? जी, जी, जी। वीडियोमे ठीक लगै छै? एकदम एकदम। अहूँ भाईजी किछु कहबै तऽ कहि दियौ हमरा लेल, कियाकि अहूँ एलहुँ हेँ नहि, तऽ नहि, नीक लगैया। काफी बढ़िआँ। पैघ आदमी सपोर्ट करै छथिन ओ बेसी भेटै छै, लड़का लड़का तऽ करिते छै। चलू तऽ ई सब केस बनबऽ नहि आयल छथि, केस बनबऽ हमही आयल छी। हमरा से भेंट करऽ लए, कपिलेश्वरमे छी ताहि दुआरे। देखियौ अखन कटबै तटबै से पहिले वाला मुँह कान देख लियौ केस तेस के। आ जहन छकरतै तकर बाद तऽ कनी काल तऽ सैलूनमे नीक लगिते छै, बादमे तऽ फेर वएह कुकुर बिलाइ सनके भऽ जाइ छै। देखियौ हम घर पर मुँह नहि धोइ छी आ ई हमरा मोछ तोछ के सरिया रहल है, से दिक्कतमे आनि देने। देखै छियै मुँह केहन कऽ देलक है। हैया देखियौ टिश्यू पेपर से एतऽ कपड़ामे मुँह पोछै छी, टिश्यू पेपर से पोछा रहल है। की कहै छी ओ। देखियौ अखन केहन कऽ देलकै है। कनि पीछू देखा दे तऽ, उम्हर के कैमरा देखेते रे गधा। देखियौ चमगादड़ सनके अखन कऽ देने है। जहन सेटिंग हेतै तहन देखायत बढ़िआँ, अखन तऽ लगैत हैत विचित्र। सबसँ बड़का क्वालिटी छै जे पानो ऑफर कयल जाइ छै। हमरे टा केलक है, सबके नहि करै छै। पान भेटलैए सेहो अहाँके केस कटबै कालमे। कै रुपया लगलै जे पाइ ताइके टेंशन, ओ फ्री छै, हमरा स्पॉन्सर भेटल छै। केस अखन देखियौ, बाप रे बाप, विकट लगे। एते खराब मुँह हमर अछि ने जते कऽ देने। अखन एना बड़ काज बाकी छै, करऽ दियौ धीरे धीरे। दुकानदार ब्रेक देलकैए, कहलक जे पान खा लिअ। फ्रीके चीज बुझिते छियै, सभटा दाबि दै छियै हम। ए पैकिंग केला है जेना दिल्ली भेजथिन पेपर आ तकर बाद पन्नी। यौ संजय भैयाके जोड़ा नहि, मीठा पत्ता में मीठा पान। केस तेस काटि देलक है। सार्थक तहने बुझबै जहन मम्मी कहतै जे बौआ नीक लगै छौ। तऽ माँके नहिए नीक लगतै, ओ कहतै एखनो किछु करा कऽ नहि एलै। ओहो रिव्यू देखेबे करब अहाँ सबके। 100 रुपया देबै ओहो नहि देबै बुझाइए हम। आ केशो कटवा लेलियै, मसाजो करवा लेलियै, पानो खा लेलियै 20 रुपयाके। ठीक कहलियै। घर पहुँच गेलहुँ हेँ। देखै छियै माँ की कहैए। चाभी हमसब कोनो मोटरसाइकिलमे सँ नहि निकालै छियै, एहियोमे लागल छै, ओहियोमे लागले रहतै। देखियौ माँ की कहै छै। ओ अगर ठीक कहतै। केश दाढ़ी केहन कटलकै बुझाइ छौ कटायल कि नहि से कह। चश्मा लगेतै कनि बुझाइ छौ, कनि छोट बुझाइ छौ, कनि एतऽ बेसी छौ। हँ, तू नीक कहिए नहि सकै छी ने। हँ? हम कहलियै यऽ सैलून वला के जे तहने अहाँके सार्थक है जहन माँ कहत नीक कटलहुँ हँ। नहि बढ़िआँसँ कटलकै ने? आँय? सामने वाला के नहि छटबे नहि केलकै। नहि छटलकै। सौंसे ठीक छै। आब ठीक छै। आ केश? केशो ठीक छै। खाली ठीक छै। लेकिन पूरा ठीक नहि छै। दाढ़ी ठीक नहि केलकै। की कहने रही हम अहाँ सबके सैलूने पर जे किछु भऽ जाय माँ किछु ने किछु खराबी निकालि देतै। हमरा हिसाबसँ तऽ खूब बढ़िआँ केलकैए। आब एहिसँ बेसी की करितै? 100 रुपैआ देलियै आ 20 रुपैआके पाने खा गेलियै। हँ, ओहिसँ बेसी की करितै यौ? तैयो देखियौ, हमरा तऽ ठीक बुझा रहल है। अहूँ सब बताउ केहन लागल। ई केश कटबैवला वीडियोमे हम एकटा आओर छोट सन चीज देखबऽ चाहब जे लड़का सबके जे रूम हैत, लड़की सबके रूम बड्ड ओरियाएल पोरियाएल रहै छै सैँतल, लेकिन लड़का सबके जे रूम हैत ओकर स्थिति गम्भीर रहै छै। हमहूँ लड़के छी, देखबै छी हमर रूमके की स्थिति छै। अन्दर लऽ चलै छी। देखियौ, कोनो हम चेंजिंग नहि केलियै यऽ। देखियौ, ई जूता पहिर कऽ काल्हि गेल रहियै, अहिना फेकल छै। जिमवला बैग तैयो ठीक ठाक राखल। ई जूता पहिर कऽ भोरे क्रिकेट खेलाय गेल रहियै, फेकल अइ। देखियौ बिछानके स्थिति। माँ हमर चद्दरि बिछबैत बिछबैत परेशान भेल, तकियाके खोल तक फेक देलियै। हैया देखियौ, चद्दरि हैया छै, जे ओढ़ै छियै कम्बल से हैया छै। एकटा उम्हर फेकल छै कम्बल, टेडी बियर हुए पड़ल छै। नया जूता आइ भोरमे निकालने रहियै एकटा, तकर कार्टून तक बाहर नहि फेकायल। ई हमर ऑर्डर तॉर्डर आयल छै, ई सब अहिना फेकल छै। मतलब घरके स्थिति अहाँके गम्भीर भेटत। वीडियो बनबैवला माइक कतहु फेकल, मतलब एकदम स्थिति जे गम्भीर कहै छै लड़का सबके रूमके इएह रहै छै। जीन्सके हैंगर पर नहि राखल जेतै, एही पर मसहरी डंटा पर टाँगि लेबै। ई सब लड़का करैत हेबै, जे बेसी कोइए कोइ हैब एक आधटा जे नहि करैत हैब, नहि तऽ स्थिति गम्भीर रहै छै एकदम। तऽ बस इएह सब सङ्गे आब ई ब्लॉगके अन्त कऽ दै छियै। देखाए देलहुँ गामक सैलून आ लड़का सबके जे रूम रहै छै। एहिमे लड़का सब कनि बतायब, लड़की सबके रूम बड ओरियाएल रहै छै। मतलब अगर हमरे बहिन छथिन या कोइ रहतै, दोस्ते रहतै, हुनकर सबके रूम एकदम सरियाएल रहै छै। लेकिन लड़का सबके स्थिति बड गम्भीर छै, बुझलियै? चलू तहन फेर भेटायब अगिला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।